हम छी दीपा ठाकुर। प्रणाम नमस्कार सब गोटे के गोर लागै छी और आइ कनी जल्दी जल्दीमे छी तऽ इंट्रो एकदम शॉर्टमे निपटायब। अहाँ सबके बताबैत बहुत खुशी भऽ रहल अछि। आइ जे छै से ब्लड डोनेशन कैंप सखी बहिनपा मैथिलानी समूहके मधुबनी जे इकाइ छै ओतऽसँ भऽ रहल अइ और हम अपना हिसाबसँ पर्याप्त कोशिश करब जे अहाँ सबके पूरा की केना भऽ रहल छै से देखा पाबी और अहाँ सब भी ई कामना करू बहुत नीकसँ भऽ जेतै। ब्लॉग तऽ बादमे जायत, लेकिन ई हमरा कॉन्फिडेंट अइ जे नीकसँ भऽ जेतै और हमसब बहुत उत्साहित छी ताहिके लेल। और अहाँ सब जतऽ कतहुसँ देख रहल छी एक बार जे ई जरूर लिखब जे हम एहि जगहसँ देख रहल छी से। फटाफट एखन हम निकलि गेल छी घरसँ और एखन हमर सबके जाइके छै सदर हॉस्पिटल। तऽ सदर हॉस्पिटल पहुँचब, रास्तामे छी और सीधा आब अहाँ सबके हम एकदम ओतहिसँ भेटायब। और ताबे तक अहाँ सब लाइक शेयर कमेंट जरूर करू और ब्लॉग यूट्यूब पर भी जायवला है तऽ अहाँ सब ओतहुसँ भी देखब। आब भेटै छी सीधा हम सदर हॉस्पिटलसँ। और एखन 10:45 भऽ गेल छै। हमसब सदर हॉस्पिटल जे छै ऑलमोस्ट पहुँचेवला छियै और जे 11 बजेसँ हमर सबके टाइमिंग छै। और हैया सदर हॉस्पिटल देख लिअ, मधुबनीमे हमसब पहुँच गेल छी और ओतऽसँ अन्दर ई अछि ब्लड बैंक। और एतऽ जे छै से ई छथि विकी मंडल जी, अयाची युवा संगठन जे अछि तिनकर जे छथिन, हिनके सबटा कर्ता धर्ता छथिन। साथमे ई छथि हमर सबके छाया मिश्रा दीदी, सखी बहिनपा मधुबनीके प्रभारी छथिन और विकी मंडल जीके बच्चा सब छथिन। साथमे बहुत रास मीडियावला सब सेहो आबि गेल छथिन और ई सब हुनकर सबके बच्चा सब छथिन। और ई जे छै से जे रूम एखन तक उद्घाटन हैत ताहिके लेल तैयारी भऽ कऽ राखल अइ। साथमे हम सीधा बिना टाइम वेस्ट केने आबि गेल छी अपन फॉर्म भरऽके लेल। तऽ हिनका सने किछु डिस्कशन चलै छलैए जे के के ब्लड डोनेट कऽ सकै छथि, नहि कऽ सकै छथि से चीज। आओर साथमे हमर देखियौ सखी सब जे छै सब गोटे हमसब पहुँच गेल छी। सब गोटे छाया दीदी बात कऽ रहल छथिन जे काउंसलिंग करै छथिन हुनकासँ। दीदीके मोनमे ई सवाल छनि जे हमर जे भी बच्चा सब अछि ओ सब सेफली ब्लड डोनेट करै। ई बिन्दु गुलाब यादव जी छथि, पहुँच गेल छथि, आइके हमर गेस्ट छलथि हेँ। आओर ओ जे छै से हमर सबके जे रजिस्ट्रेशन खाता छै सखी बहिनपा ओहिपर मे अपन दस्तखत करै छलथि हेँ। तऽ हमसब सखी सब जे छै से अपन रजिस्ट्रेशन वगैरह कऽ कऽ सारा रेडी कऽ लेलहुँ कि जेनाही ओ जे जाँच करऽवला आबै छथिन, एथिन हीमोग्लोबिन वगैरह जाँच करथिन तऽ ओकर बाद सीधा हमसब जे छै से दऽ सकै छी। हैया जाँचके प्रोसीजर चालू भऽ गेलैए। ई छथि वसुधा, हमर नीरजा दीदी जे 5टा एडमिन छथिन मधुबनी, हमर सबके मधुबनी समूहके छथि हर्ष वन्दना दीदीके बेटा। सबसँ बड़का खासियत हमरा समूहके इएह अछि कि एतऽ सिर्फ माय इन्वॉल्व नहि छथिन, हुनकर बच्चा, हुनकर हस्बैंड सब गोटे इन्वॉल्व छथिन। एकटा नीक लागै छै। आब देखियौ उद्घाटनके प्रोसीजर आबि गेलै आओर सी एस जी सेहो आबि गेल छथिन। डॉक्टर कुणाल झा सेहो छथि, कुणालो जी एतऽ मौजूद भऽ गेल छथि। आओर साथमे हमसब जे छै से आब सीधा एतऽ उद्घाटनके टाइममे हम मीडिया सबके साथे सामने नहि जा पेलहुँ तऽ पीछा साइड भऽ गेलियै। एतऽ किछु डिस्कशन सब चलै छलैए जे केना ब्लड डोनेट करबाक चाही, नहि करबाक चाही। पहिले मिथ छलैए, आब कते तक लोक एक्साइटमेंट भऽ रहल छथिन, महिला सब कते दऽ सकै छथिन या कते महिला आगू छथिन। आओर एतऽ आब उद्घाटनके प्रोसेसके पहिले जे डिस्कशन होइ छलै, आब हम एखन भऽ गेलहुँ मीडियावला सब आगू भऽ गेला, हम भऽ गेलहुँ आब पाछा। लेकिन जेनाही मौका देखैत जे छै से हम देखबै आओर मीडियावला सब दिस जाकऽ चलि जायब, जाहिसँ कि हम पूरा ब्लॉगमे अहाँ सबके देखा पाबी। जतऽ हमर सब सखी सब, बिन्दु गुलाब जी आओर गेस्ट जते छथिन, चीफ गेस्ट जे उद्घाटनके लेल आयल छलथि हेँ से, आओर अहाँ सब हुनकर सबके भी किछु शब्द सुनू जे हमर गेस्ट छलथि हुनका सबके मुँहसँ रक्त किया देबाक चाही, केना की छै से सब सुनियौ आब अहाँ सब ध्यानसँ। शरीर में जब रक्त की आवश्यकता होती है तो इसकी पूर्ति केवल रक्त से ही हो सकती है और वो रक्त कृत्रिम होता नहीं है, वो किसी दूसरे के द्वारा दिया हुआ रक्त ही काम आता है। तो ग्रुपिंग आपको पता है कि रक्त 4 तरह की ग्रुपिंग है। ए प्लस नहीं है तो हम लोग बी प्लस नहीं देंगे और उसकी आवश्यकता पूरी नहीं होगी और इसमें जीवन उसको हम लोग ऐसे ही देते हैं। और 3-3 महीना में आप जो है ब्लड दे सकते हैं। कोई भी स्वस्थ आदमी, पहले होते थे महिलाएं नहीं दे सकती हैं, वो बात भी खत्म है। किसी तरह का कोई बात नहीं है। विदिन मतलब ऐसे तो 48 ठीक है, तो इसी को बढ़ाएं आप लोग, प्रचार करें, आपसे सहयोग की अपेक्षा रहे। धन्यवाद सर। बिंदु जी, महिलाएं बहुत ज़्यादा दिख रही हैं आज। हाँ, महिलाओं के संग ने ही मिलके हम लोग को आज आमंत्रित किया है यहाँ पे। छाया जी को मैं धन्यवाद करती हूँ कि सखी बहनपा की तरफ से उन्होंने मुझे आमंत्रण दिया पूरी टीम यहाँ पे है उपस्थित। महिला लोग बढ़ चढ़ कर आई है ब्लड डोनेट करने के लिए। लास्ट ईयर मैंने भी अध्यक्ष आवास पर ब्लड डोनेशन कैंप किया था, वहाँ पे भी सखी बहिनपा से काफ़ी लोग आए थे, ब्लड डोनेट किए थे। CS साहब ने काफ़ी टेक्निकली बातें बताई हैं कि कैसे हर डिजीज़ को ब्लड से ही दे के दूर किया जा सकता है। और ब्लड ऐसी चीज़ है जो मार्केट में आप परचेज नहीं कर सकते, एक डोनर देगा तभी दूसरे पर्सन को उसकी बेनिफिट होगी। तो आप लोग के माध्यम से यही कहना चाहेंगे, जो लोग हेल्दी हैं, फिट हैं, सोशल कॉज के लिए प्लीज़ ब्लड डोनेट ज़रूर करें। हर एक जगह आप देखिएगा कैंप्स लग रहे हैं। सदर हॉस्पिटल में जब भी क्षेत्र से मुझे कोई कॉल आता है, इमरजेंसी कॉल आता है, रात के 11 बजे हो, 2 बजे हो कि मैडम ये इमरजेंसी है, ये ब्लड हमें चाहिए, ब्लड ग्रुप, हॉस्पिटल के इंचार्ज बहुत कोऑपरेट करते हैं। अगर ब्लड बैंक में वो ब्लड ग्रुप है डेफिनेटली हमें मिल जाता है, लेकिन कई बार ऐसा होता है कि वो ब्लड ग्रुप अवेलेबल नहीं है, तो मुझे भी बड़ा खेद होता है, मुझे भी अफसोस होता है कि मदद नहीं कर पा रहे हैं। इसलिए मैं आप लोग के माध्यम से अपील करना चाहूँगी, जो लोग फिट है प्लीज़ ब्लड डोनेट ज़रूर करें। आप लोग फिट एंड हेल्दी लोगों के लिए, जैसे CS साहब ने कहा, साल में 4 बार ब्लड देने से कोई भी उसके साइड इफ़ेक्ट्स नहीं है। तो यही अपील है कि ब्लड डोनेट ज़रूर करें। धन्यवाद। दुनू गेस्ट बहुत नीक बात कहलखिन और बिंदु गुलाब यादव जी जे छै सेहो बहुत नीक बात कहलखिन हँ, बहुत नीकसँ बातके अपन रखलखिन हँ और अहाँ सबके ओहि दुआरे सुना देलहुँ। आब एतऽ धीरे कऽ कऽ वन बाय वन कऽ कऽ जे ब्लड डोनेशनके प्रोसीजर छै से स्टार्ट भऽ गेल छै। डॉली दी और हम बैसि गेल छी और साथमे विक्की जी और छाया जी जे दीदी जे छथिन से हमर सबके प्रोत्साहित कऽ रहल छथि। हालाँकि हमरा सबके जे छै से पूरा आइ हमसब एनर्जीमे छलियै और एतेक ज्यादा एम्हर लाइव वगैरह चलै छलै बैकमे विक्की मंडल जीके, छाया दीदीके और एक दू गोटा मीडियावला छलखिन हेँ, जे पते नहि चललै कखन ब्लड निकलि गेलै और अचानक खतम भऽ गेलै। हमसब पूरा टाइम जे छै बाइटे दैत रहि गेलियै, तऽ ओना कऽ कऽ ब्लड निकलि गेलै और अचानक जे छै से हैया देखियौ हमर ब्लड कम्प्लीट भऽ गेलै। मतलब एकदम पता नहि चलल, एम्हर बाइट चलिते छलै और ब्लड डोनेट कऽ देलियै। और हैया हर्ष छथिन, पहिल बाजी ब्लड डोनेट कऽ रहल छथि। आइ एतऽ बहुत गोटे एहन छथिन जे सखी बहिनपाके माध्यमसँ ब्लड दऽ रहल छथिन और बहुत एज भेलाके बाद या कम एजके लोक सब भी जे छै से पहिल बार जे डोनेट कऽ रहल छथिन। तऽ हर्षके पहिल एक्सपीरियंस छलनि हेँ, बहुत खुश छलथि हेँ। यंग यूथ लोक सब जे डोनेट कऽ रहल छनि हुनकर सबके जे एकटा एक्साइटमेंट छनि ओ अपना आपमे एकटा बड़का बात कहाइ छै, तऽ वएह चीज छै। और जे छै से सङ्गमे एतऽ अजीत चचा छथिन और ई सब सडन केओ डोनेट जे डोनर छै सखी बहिन पहिले ब्लड डोनेट कऽ कऽ केहन लागि रहल यऽ? बहुत गौरवान्वित भऽ रहल छी। ई दान जे छै ने से अहाँ एकदम गुप्त दान जेना दऽ देलियै, केकरा भेटलै ओहिसँ नहि मतलब है अहाँके, लेकिन ऊपर वाला के खाता में अहाँके नाम लिखा गेल। ये एहिसँ बड़का दान कोनो चीज नहि छै। पाइसँ अहाँ केतबो कऽ देबै, लेकिन जरूरत के समय में रक्त तऽ रक्त तऽ छै, एकरा पाइसँ बेचबाक नहि चाही, एकरा जखन हुए तऽ दान दी। जी पाइसँ नहि। आ आब आगाँ सुनियौ, अजीत चचा बहुत नीक बात कहि रहल छथिन सखी बहिनपाके हितमे। रक्तदान करैत रहै छी, लेकिन सखी बहिनपाके लेल ई पहिल अवसर हमरा भेटल आ जे हमरा सौभाग्य भेटल कि सखी बहिनपाके लेल ई दान रक्तदान होइ। आ सखी बहिनपा सबके जे मुख्य जे शुद्ध उद्देश्य छनि हुनकर सबके, ताहिमे एकटा हमरो कंट्रीब्यूशन रहए, तेँ दुआरे ई अवसर भेटल हमरा। बहुत नीक, बहुत नीक। ई छथिन नीरजा दीदीके बेटी वसुधा जे लऽ कऽ रहल छथिन और हिनको जे छनि अहाँ सब पहिले देखने हेबै हमर ब्लॉगमे और इहो फर्स्ट टाइम ब्लड डोनेट कऽ रहल छथि। हिनकर बात सुनियौ की कहै छथि। जे सब पहिल बार जे डोनेट कऽ रहल छथि बहुत उत्साहित छलथि हेँ। डोनेट कऽ रहल छियै फर्स्ट बेर, ओहो सखी बहिन पहिले डोनेट कऽ रहल छी। नीक लागि रहल है? डर लागि रहल है? डर नहि लागि रहल है ने? आओर जते भी अहाँ एजके लोक छथिन हुनका सबके की कहबै? हम की कहबै कि मिर्जा सिंह के बेटी डोनर छथि। अहाँ सबके देख कऽ बहुत खुशी और गर्व महसूस है जे एके बाजीमे नीरजा दीदी और हुनकर बेटी दुनू गोटा डोनेट कऽ रहल छथिन। तऽ दीदी की कहै छै सुनियौ। दीदी, केहन लागि रहल यऽ ब्लड? बहुत नीक। हमरा सबके तऽ मतलब एकटा बहुत पैघ काज कऽ रहल छै, तकर बहुत बेसी खुशी है और सखी बहिनपाके सौजन्य से नीरजा और झा को भी आयाची आके मतलब 12 कर सकते हैं। संगठन के दीपा सौजन्य झा। से हमरा सबके 12.1 ऑलरेडी कर सकते हैं। डॉक्टर कुणाल जी सबके रिपोर्ट अजीत पढ़ि कुमार रहल झा। डॉक्टर कुणाल जी से एतऽके डॉक्टर छै, ब्लड बैंकके इंचार्ज छथिन I think so. तऽ ओ जे की कहि रहल छै सेहो हुनकर बात सुनबनि। बहुत नीक चीज सब बता रहल छथिन और लाइव छलैए सखी बहिनपा पर, तऽ ओहि टाइम पर कहै छथिन अहाँ सब ध्यानसँ सुनब। की की ब्लड डोनेट करऽसँ फायदा होइ छै बड़ा से अच्छा लगा, प्राउड बता फील रहल होता है छथि। कि महिलाएं इस क्षेत्र में हैं। मुझे लगता है महिला की ये एक पहली संस्था है जो रक्तदान में एक्टिव है। बाकी बाकी संस्था रक्तदान में एक्टिव नहीं। संस्था तो बहुत है, लेकिन ये पहली संस्था है, मतलब इस शहर में मधुबनी में जो एक्टिव है। तो ये मतलब हम मधुबनी शहर के लिए गर्व की बात है ये। तो आज जब हमारा हमको परसों आपका कॉल आया था, मुझे मालूम चला, विक्की मंडल भी फ़ोन किया, दोनों के अयाची नगर और सखी बहनपा, तो दोनों आज ये रक्तदान करवा रहे हैं। विक्की मंडल आज के बाद कल भी करवा रहे हैं। मुझे इस पर हमेशा गर्व बहुत फील होता है। हाँ, मिथिला के रक्तवीर हैं, हमेशा गर्व फील होता है, क्योंकि हमारे ब्लड बैंक को भावना को भी कम करती है रक्तदान। ऐसा चीज़ है ये आपके कैंसर होने की भी संभावना को कम करती है। हार्ट अटैक की संभावना आज आजकल युवा में देखने बहुत ज़्यादा हो रहा है। आप गूगल कीजिए, गूगल की ज़माना है, पढ़िए रक्तदान से कितना ज़्यादा बेनिफिट है। ये आपके हार्ट अटैक आने की संभावना को भी कम करती है। फिर कोलेस्ट्रॉल, ट्राइग्लिसराइड लेवल जब बाहर ज़्यादा जाएगा तो हार्ट अटैक का चांस रहता है, लेकिन जब आप रक्तदान कर रहे हैं तो आपका कोलेस्ट्रॉल और ट्राइग्लिसराइड नॉर्मल रेंज में रहता है। मैं खुद एक रेगुलर डोनर हूँ और मेरा हमेशा कोलेस्ट्रॉल, तेल मसाला खा ही लेते हैं तो बढ़ ही जाता है, और मैंने आज तक कोलेस्ट्रॉल लेवल का आब जे दवा छै नहीं अपना खाया। सब किछु छाया दीदीके मुँहसँ भी किछु सब सुनबै। छाया दीदी बहुत नीकसँ कहलखिन हेँ आओर दीदी बहुत दिनसँ 3-4 महीनासँ एहिमे लागल छलखिन हेँ। कियाकि सब हमरा बुझाइ कते बेर अहाँ डोनर बनल छी? 18 बेर। और कते बेर अहाँके समूह कैंप लागल? 30टा कैंप लगेलथि हेँ। तऽ ई जते बतेलथि हेँ जे बीमारी सब बचाव करै छै, और डॉक्टर कुणाल जी बतेलथि हेँ, तऽ ई ध्यान रखैत महिला सब आब हमसब सक्रिय हो एहि तरफ सखी बहिनपा, ई जरूरी है। आइ के दिन में बहुत रास गेस्ट और डोनर सब अलग अलग क्षेत्र से छलथि हेँ। अनिल जी जे अभिनेता छथि ओहो की कहै छथि से सुनियौ। एकटा कॉल करै छियै या मैसेज दै छियै तऽ कोनो बात नहि कहता जी, से एकटा हिनकर खूबी छनि, सखी बहिनपा लेल हरदम रहै छथि। अनिल जी, अहाँके केहन लागि रहल है सखी बहिनपा लए ब्लड डोनेट के लिए? तऽ हम बहुत हमरा नीक लागि रहल है। एतऽ अयलाके बाद तऽ एतऽ बुझाइ छै जेना कोनो सेलिब्रेशन हो, कोनो बहुत पैघ पाबनि हो, ओ अनुभूति हमरा भऽ रहल है। आओर ब्लड डोनेट केलाके बाद तऽ आब होइए कि आब फेर 3 महीनाके बाद दोबारा डोनेट कऽ सकै छी। हमरा ओहि दिनक प्रतीक्षा रहल। देखियौ कते पैघ बात कहला। हमरा मैमके हम पोस्ट देखने छलियनि हेँ, तऽ हम सीतामढ़ीमे रही, ताहि दिनसँ हम 13 तारीखके प्रतीक्षा करै छलहुँ हेँ। भोरे हम सीतामढ़ीसँ देखियौ सीतामढ़ीसँ अयलथि है 11 बजेसँ, फेर हम लौट जायब। एखन ई 2:07 तक हमरा सबके मने 2:30 बजे तक संग छथि। एखन तऽ तुरंत जाय नहि देबनि, ब्लड डोनेट केला है तऽ। बहुत बहुत धन्यवाद। और एकटा जागरूक नागरिक के पहचान होइ छै। फिल्म अभिनेता छथि, सेलिब्रिटी छथि, हमर सबके मिथिला के गौरव छथि। हमरा अत्यंत प्रसन्नता अइ जे रक्तवीरक सूचीमे हम अपन नाम दर्ज केलहुँ। सही बात, सही बात छै। हाँ, जय हो सखी बहिनपा, जय हो। अयाची जे युवा संगठन छथिन हुनका दिससँ सब गोटाके एकटाके एलोवेराके गाछ जे छै से गिफ्ट कयल गेलनि हेँ। आओर ई एकटाके बल्ब जे छै सेहो हमरा सबके गिफ्ट भेटल है। बी एन लाइट जे छै अहाँके मिथिलाके मैन्युफैक्चरर छथि, हिनको सपोर्ट करबनि। ई हमरा सबके आइ बल्ब सेहो गिफ्ट देलथि हेँ। एहिसँ पहिले अहाँ डोनेट केने छियै? पहिल बार जे डोनेट करलहुँ। के सखी जे अहूँ खून दान देलहुँ। आओर मतलब की लागि रहल है? किछु भऽ रहल यऽ नीक? मतलब केहन लागि रहल यऽ? किछु दिक्कत तऽ नहि भऽ रहल यऽ? तऽ की मैसेज देबऽ चाहबै लोकके? होइ छै जे ब्लड डोनेट केनाइ मतलब बहुत भारी काज छै, तऽ जिनका सबके ई लागै छनि तिनका सबके की कहऽ चाहबै? अहाँके एखन जे फील भऽ रहल यऽ ओ कहियौ। बहुत नीक, दान करऽके चाही, जीवन प्राप्त होइ छै किनको, बहुत नीक चीज छै, एक नीक व्यवस्था। मने सखी बहिनपा नीक काज कऽ रहल है। बहुत बहुत नीक। हँ, से तऽ अहाँ सब सपोर्टर छी शुरूसँ, तहन हमर आइके रक्तदान शिविर बहुत ही सफल रहल आओर समाजके एकटा बहुत नीक मैसेज देलथि महिला सबके माध्यमसँ हमर सखी बहिनपा मैथिलानी समूह। अहाँ सबके हमर ब्लॉग नीक लागल हैत, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करब। ब्लॉग फेसबुक आओर यूट्यूब दुनू पर आबि रहल अइ। साथमे अहाँ सबके रक्तदान दिवसके शुभकामना, जेकि काल्हि अइ। जय मिथिला, जय मैथिली, जय हो सखी बहिनपा।